गे दैया, गे दैया, बियाह कऽ कऽ हमरा कोनो सुख प्राप्त नहि भेल। आँय बुझक तऽ ई मनसा खाली कोट पेंट पहिर के आ फुटानी झाड़ैया, बाबू साहेब बनै लए चाहैया, बाबू साहेब देह में माटि नहि लगबै लए चाहैया ई। आँय सौंसे माटि लागि जेतै देह में। हाँ, ताहिके चलते तऽ हम अपना नैहरा जा रहल छी। राशन के पानी के सामान सब नहीं है एको राति घर में। आय चलू ओते जाइ मांगि छी। ले ओते भाय भो जाके कहबै कनि करुआ तेल, मर मसाला, चाउर, गहूम, आटा ई सब मांगि लेब ताकि एक महीना खायब। कते दिन हम नैहरे से हम मंगा मंगा के खाउ? आय कते दिन? जब अहाँ शरीर में माटि नहि लगेबै तऽ कते दिन हम दोसर से मांगि मांगि के खायब? कहू ना अहाँ। दो देतै ने सासुर में, एक बोरा देतै तऽ कम से कम चलतै 2 महीना चलतै। चुप रे बोंगक पोता, चुप चुप। कथी चुप? बाजैया जेहन। अतऽ लै के हक बनै छै। लै के हक बनै छै तऽ बनै नहि छै? ससुरारि ससुरारि होइ छै किया? आइ ना हमरा, आइ ना अपना दुनू प्राणी छियै तऽ निमहि जाइ छै। आइ हम अपना नैहरा पर आ काल्हि भेने जाकऽ दूगो बाल बच्चा हेतै तकरा कतऽ से पालन करबी? उ तऽ आब सोचल जेतै की करबै नहि करबै। तऽ तू तऽ देह में माटि नहि लगबै लए चाहै छी तऽ की सोचबी? राजा जनक जी के एके बेटी सीताय, एके बेटी सीताय, सेहो बेटी रघो लेने जाए गे माई, सेहो बेटी के रघो नेने जाए ओह। गे अरे माई। अखन तक गीते गबै छी कि खाना पीना बनल कि नहि बनल? हेयौ, हैं? खाना तऽ बनाइए रहल छियै। एगो बात हमरा याद आबि गेल। कोन बात? कहलहुँ कि आब लगन पार्टी शुरू भऽ गेलै, अपनो दाइके बियाह कऽ लेतियै रहए ने। गे तऽ कोनो ढंग के लड़का उड़का भेट दे तकर बाद ने जे कोनो विचार ओकरा पर करबै। हँ, सब दिन अहाँ एनाही करैत रहू। एगो बात बुझै छियै? आँय, हँ, तुरन्ते अगर कुछो हेतै तऽ सब की कहतै जे माय बाप मरल छै आ भाय भौजाइ पर छलै तऽ तें भाय भौजाइ ध्यान नहि देलकै आ एते छै से बिलाला नहाइत जे छै से ननैदके रखने छै भौजाइ। तऽ तें कहलहुँ जे कनि एखन देखतियै रहए कोनो घर बर तऽ भऽ जेतै रहए तऽ एहि लगनमे बियाह कऽ देतियै रहए। अरे तऽ हम भाय छियै तऽ हम ओकरा बारे मे नहि सोचै छियै? आँय, तू सोचै छी खाली? अहाँ सोचतियै रहए तऽ आब जवान भऽ गेल से अहाँके नजर पर नहि आबि रहल यऽ? दिमाग लगा रहलियै हन, कोनो नीक सन लड़का भेटतै तकर बाद ओकरा पर जे विचार करबै विवाह शादी के। हँ, विचार करैत अखन रहू। पढ़ाई लिखाई के समय है, पढ़ाई लिखाई करे दीही। कहलहुँ की, हँ, फोन पर बात करैत रहै छै केकरासँ ने केकरासँ, से ध्यान दै छियै? आ जए बेर हम कहबै तऽ कहै छै, भौजी सरके कॉल छलै। हँ, ओ जे छै से विद्यार्थीके छलै, ओकर थोड़ा कनि ओ टास्क कहै छलै जे कोन कॉपीमे होमवर्क छै से पूछै छलै। मोबाइल के जमाना है, कहीं ऑनलाइन पढ़ाई करैत होते। भौजी, हँ, बनि गेल खाना यै? ओ दैला। हाँ भैया, की बात भऽ रहल है? की बात होते? अहाँ जे छै से बहुत जियो, अहाँके जे छै से बैठ, बैठ, बुझियौ बैठ, उमर लम्बा है तऽ अहींके चर्चा करै छलहुँ। हमरा मालूम छलै कि हमरे बात होइत होते और अहाँ कथी करब। चाउर बीछ लेलियै? हँ दाइये। हाँ भौजी। हम चाउर बीछ लै छी, अहाँ जल्दी जल्दी तरकारी काटि लिअ, तुरते आइ तरकारी भात बना लै छी। अरे मनसा, हमर नैहर चलि एलै, ठीक से रहिया ओतऽ। नाक कान तऽ कटेलिए छै, ओतऽ नहि जाके कटै है। नहि नहि, ओतऽ नहि कटेबै। भैया। ओ दाइ, खुशी रह, खुशी रह, खुशी रह, खुशी रहू ने भाई, खुशी। दाइ, अहाँ एलहुँ? हाँ ये भौजी, एलहुँ तऽ गोर लगै छी। हँ, नीके रहू, नीके रहू। और सब बढ़िया छी? दीदी, गोर लगै छियौ। नीके रह दाइ। की साली जी, और सब ठीक छै? ठीक छै यौ जीजाजी, बैठू ना, बैठू। की साली, और सब? की बात, बड़ समय आबि गेलियै? ससुराल छै तऽ लेबै। मजाक के लिए मजाक नहीं कर सकै हठो छियै। घड़ी घड़ी मनसा मौगी आर ना घुसिया के बैस जाय, बैस जाइए। भैया। की भेल दाइ? कहलियै कि किछु काम से हम एलियै। कोन काज से बात? कोन काम से एबै, तू तऽ जानिते छह, तोहर ने मनमा देहमे माटि नहि लगबै लए चाहे, कोट पेंट पहिर लै है आ खाली फुटानी झाड़ैत रहै। ताहिके चलते पैसा कौड़ी कमेबे नहि करै तऽ खेबै हमसब कतऽ से? उएहके चलते एलियै बोरा झोरा लऽ कऽ। कहलियै भाय भौजाइ लग जाइ छी, चाउर लऽ लेब, किछु किछु गहूँम लऽ लेब, किछु आटा लऽ लेब, बाप रे बाप, तेल लऽ लेब, नून मसाला सब लऽ लेब, आ तकर बाद हम गाँव जायब। आगे हम ही कते दिन, कते दिन तक तोरा हम जे चाउर गहूँम आ आटा तेल दियौ? आँय, ई जे रेबा टेबा सब दिन के रहतौ तऽ घर दुआर तोरा केना चलतौ? क से तोरा कुछो निकालि दे तोर भौजी जे हमरा पर पीने के उठै है, हमरा झझकारि कऽ दौड़ै है का। ई बात जे हमरा कहै छहक, ओ नमहरमा के सिखेबाक से नहि, ओकरा कहबाक नहि। ए तऽ घर वाला तोर तऽ तू किया नहि कहै छी जे काम काज किया नहि करै छी? हमर जे अब ई जे बात ससुरारि के भर सब रहतै, ऐं एना चलतै दिन दुनिया? हमर हम ई बात कहिया तक देखबै? हमरा तऽ अपने घर पहाड़ लगै है। की कहै छै, हमर बात करिते तऽ ओ कमेबे खटेते हो, कमेते ना, लेकिन हमर बाते नहि करैया। केहन नमहरमा हमरा जे बहिनी कपारे में बथा गेल से नहि जाय। दाइ, की कहै छ भैया? कहलियौ की जे ई बात जे है भौजाई के तू अपने से कही, बुझलही? आ हम जे कहबै तऽ हमरा से लड़ाई फँसि जेतै। ठीक छै भैया, एक बेर जाइ छै भौजियोके कहै लए। हँ जो। तू तऽ कोनो चीजमे नहि मना करै छ। भौजी से एक बेर सलाह लऽ लै छियै। रे मनसा, देखै नहि छी भौजी कहै छै भानसा, बाहर जाके बैस ग ना। हक बनै छै बैसै के। जो। की साली मौगी की? टक चलै ने घुमै लए। चल इधर इधर, बाहर में बैसता से नहीं। की सलाह? किया खिसियाइ छी? की भेल जीजाजी दाइ? पर? की कहू भौजी, की अहाँके हम अपना दुखनामा बताउ? अहाँ तऽ कहियो खुशी मन तऽ होइया मरि जाउ। जा। मरि जाउ। एहन बात किया बजै छियै? की दाइ, कहियो दाइ, कहियो आबै छै तऽ अहाँ नीक बात नहि, हरदम ठुनकैते रहै छियै, मरि जाउ, ई करू। एनाहो कोन भेलै हन? आखिर भेल की? ये भौजी, खुशी से रह देत मनसा तब ना। खुशी से तऽ हमरा रहिए नहि दैया। देखे नहि छियै अहाँके नमनमा केहन है? आँय, कोट पेंट पहिर लै है आ देह में माटि नहि लगबै लए चाहे है। से आ तऽ ओहि कारण कमाइ खटाइ लए नहि जाइ है। अब सोचियो तऽ कमेतै खटेतै नहि तऽ अपन परिवार कोना चलेतै ये? से तऽ देखे रहल छी, जेहने लैत लगतै तेहने नहि छै से सब दिन ढर्रा देने रहतै। तऽ आखिर बात की भेल से हमरा खोलि कऽ बताउ। बात इएह भेलै भौजी, 10 किलो चाउर, 10 किलो गहूँम आँय, आ 5 किलो आटा आ मर मसाला आ किछु तेल दऽ देब एक पौआ कर ओ करू। यानी कि एतऽ बड़का जे छै से होलसेलर किराना के दोकान चलै छै, तें अहाँके 5 किलो चाउर आ 5 किलो आटा, 5 किलो जे छै से दालि आ तेल मसाला सब दऽ दो। ऐं ये दाइ, बेर बेर अहाँ आबै छियै आ एतऽसँ जे छै से सब दिना चाउर आ दालि हर चीज आटा लऽ जेबै, ई रवैया कते दिन तक? आँय, की कहबै घरवाला के काम करै लए? घरवाला तऽ लगैया जेना ट्रेन के टीटी नहि रहै छै तेना कोट पेंट झाड़ि कऽ आ चलैत रहैया, जे जब तक सएह नहि कमाइ छै तब तक जे छै से फलहारी नहि होइ छै। एहि भाय भौजाइ पर अहाँ कते दिना नैहरासँ लऽ लऽ जेबै? अहाँके तऽ बुझबाक चाही दाइ जे एतऽ खेती नहि बाड़ी हमरा भाय भौजाइके यऽ, हमर भाय कमाइ छै तब घर परिवार चलै छै। हँ, ई कोन अहाँके शिक्षा भेलै जे बेर बेर आबै छै? ई नहि भऽ सकैया कहियो अपना भायके। भौजी, भौजी, केहन बात अहाँ बाजै छियै? हे, की कहै छै दाइ? क्यों साला, गुड़की दारू मंगाओ ने साला। है बता भऽ गेल। दुनू गोरा पी ले, मजा करब। कमाए खटाना में नहीं होई है, गोरखी दारू मंगाओ ने, पिए छी। गुड़की दारू चलू ने। हटो हटो। आ मुर्गो 2 किलो मंगा ले, 1 किलो हाँ, खेबै। खाए के तऽ मुँह होइया एते जे मुर्गा खाए आ दारू पियो, लेकिन कमाए में यहाँ के जे अथी धने है की कोट पैंट पे लागि जेतै माय के कोरिया ठबा के कोट के ई कोट पैंट पहिर के कोन काज? कीमत के कोट पैंट छै। चुप रहो। घूमै समय मोन लागै छै कनि। कोट पैंट पहिर के बौआ या छिठिया या काम काज पर ध्यान नहि दऽ नहि रहल। मंगेबै? हम कहाँ से मंगाबियौ? हम कहाँ से मंगा? अहाँ लग लै के हक बनै छै तें कहै छी। केना के हम पिया दू? कए बेर अहाँके पियाओ देली हन तऽ हाँ। पी कऽ हमरे गारि अहाँ पढ़ि दै छी। ऐं, गारि पढ़ि दै छी? गारि नहि पढ़ि दै छी? गारि कहाँ पढ़ि? दाइ। अहाँ कहियो उनैतो गेल हाँ, हेबै। भैया, देखिए की कहै हौ? कहै कि दारू मंगाउ ना। मरना मरना भोगिया के टुनकी वाला के मंगबै नहि, मांगे के हक बनै छै तऽ नहि मंगियै। रे तऽ कमाउ खटाउ आ पीऊ निकालि कऽ। रे रे, उहे आदमी पिए है। चलू ने। ओह, चलू ने। देख। ए हट के रह ना हमरा भाई लंग से। किया हटि के हम रहू? दोसरे दुखे एलहुँ आ तू दोसरे सुखे खोजै देखू, छै। हमरा नहीं मोन लागै छै, कनि मंगा दीती तऽ मजा आइती छै। साली साथी कनि घूमे में तऽ मोन यौ लगती जे कमाइ है ने आ घर के जे अथी जोड़ै छै तकरा बुझाइ है, आ अहाँके तऽ कुछो नहि बुझाइ। अहाँ ससुराल के भरसँ बेटी दोसरे तेसरे अबै छी आ उठा उठा के लगै छी अहाँके दिन दुनिया उएह बुझा रहल हन। हम तऽ बुझै छी एतऽ से आ पेट तऽ ढोरी भरै छै ढीला सब। भेल है घर के हो भैया खेबा खर्चा जोड़े में की कहै छै? भौजी तऽ नहि दै चाहै है, तू यहाँ कह न कनि भौजी के। रुक रुक, हम कहै छी। की कहाँ कहियै? गेलै गे? की कहियै? नहि कहियै? आ भौजिया आबो तऽ कहाँ गेलै? खखनिया तोरा पड़ल कारण हम है। सौंसे बेइज्जती सुनै तऽ छी। कुछ सामान दऽ देथिन आ चाउरे है आटे है ऐं? तऽ चाउरे आटा लऽ कऽ दऽ दियै। ऐ यौ, अहाँके तऽ बुझबाक चाही। पहिले बैठियो तऽ कहै छी। बेर बेर जे अहाँके बहिन आयत आ एतऽ जे छै से 5 किलो आटा रे, चाउर रे, गहूँम रे, हर चीज सब मांगैत रहत, ई रवैया कते दिन तक? कि कहबै बहिनोइ के जे उ शर्ट पेंट के जे छै से खोलै ले, कुर्ता पेंट आ कोट चढ़ा के जे चलै छै कि काम करै ले? की कहै छी हमरा, हम तऽ तंग तबाह भऽ गेली। ओहि बेचारी हमरा बहिन के जे कपार में कहाँ कतऽ से ई जे है बथा गेलै। बथा गेलै। कोरिया खबा। कमाइ छै लोक गरीब नहि आ खाइ छै अमीर नहि, कि देह में माइटे नहि लगेतै आ एते हरदम जे छै से एतऽ मांगै ले। ई हमरा बुते नहि तोरे मर्दाबा, तोरा दै के छौ तऽ दही टुनकी बात है। पता छै बहिन हमर भूख मरतै तऽ हमरा देखल जायत गे? बज्जर खसो। देखल जायत हमरा? सब दिना बहिन बहिन अथी कऽ के हमरा घर के सोधि लेले। ये अहाँके भौजी, कोनो नहि दऽ दियौ ने चुप कनि। दाइ, अहाँ नहि बुझबै। आब अहूँ अखन कुमार बार छै, कोन ठेकान यऽ? अगर अहूँके बियाह हैत तऽ एहने हैत। सबके हम माथा पर गे के दाइ बोझा गे, एकर ढोइत बात रहब। नहि मान, कुछ सामान निकाल के दीही। हँ दियौ। ठीक छै। कहाँ छै गै? बाप रे बाप, सुनै छी ना गप? सुनै छियै गप। ई सबटा तोहर कारण छौ। तू जे आइ कमैते खटैते तऽ अपना घरे पर रहितू न रे। आँय, आ से तऽ से सहिए कमाइ कहै नहि छी। जानै छै आ देहमे माटि नहि लगबै लए चाहै छै। बबुएनी केना से हेतौ रे? बबुएनी केला से? दीदी ले, एहिमे चाउर हो आ एहिमे गहूँम के आटा हो। जीजाजी पकड़ लू। दाय। हाँ दीदी। मर मसाला नहि देली? नहीं देलियो हमरा कुछ। मर मसाला घटल है घर में, बुझलही? केना केना के लड़ि झगड़ि के ओहो देलियै ओन हम। देखो तऽ सबटा घर के लऽ कऽ दऽ दियौ। जते उ बर्तनो दूगो छै कला रखलियै, ओहो लऽ कऽ दऽ दियौ। चुप ना। हम की चुप रहियै? जाइ तऽ छै। भौजी, आइ हमर स्या जे नीक रहितै तऽ एते हम बात नहि सुनितु नैहरा में। बात नहीं सुनते जे तऽ कोट से पेंट में खराब है, जाओ ने, जाने। आगि लगा देबै कोट पेंट में आ लुंगिया कोट गंजी में में नहि लगा कहै छै, देबै। हमरा दऽ कहै छै अहाँ आगि लगा देबै। बात बोलै छै से बात के तिरिख लगै है तऽ कमाए नहि होइ है? कमाए नहि कि बूंदे नहि है? सहिए ने कहैया सब, सहिए ने एक बेर के कहैया। बात है, बेर बेर अहाँ अबै छियै का ला, भैया। ससुरारि के भर सब जियै है का। भैया, हम चलै छियै तऽ। जो दाइ। छी। जा। चलू यौ। गोर लागै छी। खुशी रहू। जाओ ने, हाइन वाला के हाइन आ होइ काम छै। काज पर ध्यान दियौ जाकऽ। ये हम किया जाऊ? जाओ ना, यहाँ एगो संभरे नहीं या। भौजिया नहि तऽ हाइन एगो वाले के सम्हरै हाइन होइ नहि छै, है। निर्लज के थोड़े हमरा हाइन बहिन होइ के छै। सम्हार ला। केहन ठिठगर से देलकै आ पिठगर से लऽ कऽ चलि गेलै। देखिए। नाको दम कऽ देलक ई नमहरमा, नाको दम कऽ देलक। देखलियै सब्सक्राइबर बाबू रे, एखनो एहन एहन ढीठगर मेहमान सब होइ है कि बुझियौ कि ससुराइरे के भर सब उ रहै है का, जे ससुरारि जे घड़ी घड़ी आयल दौड़ दौड़ कऽ आ आटा रे, चाउर रे, नून रे, तेल रे, हल्दी मसाला सब उठा कऽ लऽ जाइ छै। एहन बात होइके चाही? एहन बात हरगिज नहि होइके चाही। विवाह शादी केलहुँ हँ तऽ अपन परिवारके अपना घरमे राखू, खियैयौ पियैयौ, कमैयौ खटैयौ, तब जा कऽ घर विकास करत। आ कि घड़ी घड़ी आकऽ जे अहाँ अपन जे हिमताइ करेबै ससुरारिमे तऽ ई ठीक बात नहि है कऽ। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर जे नमहरमा केलक हन, तेहन गलती भूलोके नहि करब। काम काज पर ध्यान देबै, दूगो रुपैआ होत तखने अहाँ किछु तरक्की कऽ सकै छी।